एहि बेरक ई दिवालीके जे 3-4 दिन अछि, एहिके निमित्त जे एहि दिन सबमे जे पाबनि तिहार छै तकरा पर किछु चर्चा करी। एकर मुहूर्त सब आर ई की सब मनायल जाइ छै, कहिया की छै। तऽ 18 अक्टूबर 2025 शनिके गोवत्स द्वादशी अछि आर सङ्गहि प्रदोष त्रयोदशी व्रत अछि, धन्वन्तरी जयन्ती अछि, धनतेरस अछि। धनतेरसके निमित्त जे दीपावलीके निमित्त सेहो कहियौ जे वस्तु सब खरीदल जाइ छै से आइ खरीद सकै छी। ओकर बाद आइसँ तुलसी व्रत आरम्भ होइ छै। आकाश दीप दान सेहो कऽ सकै छी। आर चूँकि आइ संक्रान्ति सेहो छै तऽ ताहू हिसाबसँ सौर मासके हिसाबसँ जे कार्तिक स्नान शुरू होइ छै तऽ से आइसँ कार्तिक स्नानके आरम्भ सेहो हैत। सिमरिया आदिमे लोक कल्पवास करै छथि। सङ्गहि आइ 18 अक्टूबर 2025 कऽ कहबे केलहुँ जे त्रयोदशी छै कार्तिक मासक कृष्ण पक्षक, धन्वन्तरी जयन्ती छै। तऽ आइएके दिन अमृत प्राप्ति दिवस छै। अमृत प्राप्त समुद्र मन्थनके बाद जे अमृत भेटल रहनि तऽ देवता सबके जे प्राप्त भेलनि से आइएके दिन, तऽ ओ अमृत प्राप्ति दिवस सेहो छै। संक्रान्ति कहबे केलहुँ, ई तुला संक्रान्ति, एकरा गबहा संक्रान्ति सेहो कहै छै। तहिना मुख्य रूपसँ धन्वन्तरी जयन्ती आर धनतेरस दीपावलीके जे 3-4 दिनके उत्सव अछि तकर आरम्भ आइसँ होइए, यानि 18 अक्टूबर। पुनः 19 अक्टूबरके प्रदोष चतुर्दशी व्रत छै आर कहल गेल छै जे एहि चतुर्दशीमे चतुर्दश शाक भोजन करी। 14 प्रकारक शाक बतायल गेल छै से करी। आगूके वीडियोमे बतायब एकर विस्तृत वर्णन, 14 प्रकारके की सब शाक छै, की सब छै से बतायब। आइ चतुर्दशीके शिव आदिक निमित्त दीपदान होइ छै प्रदोष कालमे, यानि तहिना ई हनुमानके जन्म दिवस छनि। हनुमत जन्म दिवस छनि। हनुमान जीके आइ जन्म भेल रहनि कार्तिक मासक चतुर्दशीके, तेँ हनुमत ध्वजदान सब सेहो लोक करै छथि। हँ, तऽ कार्तिक मासक जे ई शास्त्रमे छै जे कार्तिक मासक कृष्ण पक्षक स्वाति नक्षत्रमे हुनकर जन्म भेल छनि। ई वायु पुराणमे छै। हनुमान जीके वायु पुराणके हिसाबसँ ई कार्तिक मासक कृष्ण पक्षक स्वाति नक्षत्रमे हनुमान जीके जन्म छनि। 19 तारीख, तहिना 20 तारीखके दीपावली अछि। जकरा सुखरात्रि सेहो कहै छै, यानि 20 अक्टूबर 2025 सोमके। तऽ दीपावलीके निमित्त जे मुहूर्त सब छै, तऽ मुख्यतः जे लक्ष्मी पूजन छै से लक्ष्मी पूजनके लेल एकटा काज करी। जे जतय छी भारतवर्षमे, तऽ आइ काल्हि सूर्यास्तके समय गूगलसँ सेहो ज्ञात भऽ जाइ छै। गूगलपर सूर्यास्त या सनसेट लिखबै तऽ ओहि जगहके जतय छी अहाँके ताहिठामक सूर्यास्त, नहि तऽ ओ ओहिठामके नाम सेहो दऽ देबै। तऽ प्रदोष कालमे ई लक्ष्मी पूजनके विशेष छै महत्व। तऽ सूर्यास्तसँ 4 घड़ी, 4 घड़ी भऽ गेलै 24 चौका 96 मिनट, यानि 1 घण्टा 36 मिनट। तऽ जतऽ कतहु छी, सूर्यास्तसँ 1 घण्टा 36 मिनट तक ई प्रदोष कालक लक्ष्मी पूजनक शुभ मुहूर्त अछि। तऽ एहि मुहूर्तमे लक्ष्मीके पूजा करी आर दीपावली मनाबी। ओना जे व्यापारी सब छथि ओसभ राति भरि लक्ष्मीजीके पूजन आराधना सब करै छथि, तऽ रातिओमे मुहूर्त सब छै। ई लक्ष्मी पूजन कहल गेल छै जे स्थिर लग्नमे करी, तऽ रातिमे प्रायः स्थिर लग्न पकड़ाइए सेहो, तऽ ओ ओहि हिसाबसँ देख कऽ अपन स्थानक ज्योतिषीसँ देखा कऽ आर ओ अपन करी। लेकिन मुख्य रूपसँ जे ई प्रदोष काल अछि, सूर्यास्तसँ 4 घड़ी 96 मिनट धरि, ताहिमे लक्ष्मी पूजन करी। फेर उल्का भ्रमण होइ छै। उल्का भ्रमणके बारेमे बुझले हैत जे पितृपक्षमे जे पितर सभके आवाहन करै छियनि, तऽ ओ पितर ओ 15 दिनके पितृपक्षके बाद ओ जाइ नहि छथिन, नहि जाइ छथि, ओ रहिते छथिन। ओ पितर सभके आइ विदा कयल जाइ छै, आइ दीपावलीके अर्थात विदा कयल जाइ छनि। आ उएह कहल जाइ छै जे उल्काके प्रकाशमे, उल्काके इजोतमे, ऊकक इजोतमे, उल्का कहियौ या ऊक कहियौ, तऽ ऊकक इजोतमे हुनका सभके विदा करै छथिन। मिथिलामे तऽ खास कऽ घर घर ई चीज होइए। आर पहिले तऽ बनबै छलखिन हेँ ऊक, आबो ऊक बनायल जाइत अछि, लेकिन आब तऽ बिकाओ रहल अछि। देखलियै एहिबेर जे आइएसँ बल्कि एक दू दिन पहिलेसँ ऊक बिका रहल छै तऽ लोक सीधा बनल बनल ऊक खरीद लै छथि। तऽ कहबे कयलहुँ आर आइए ओ पितृ विसर्जन होइ छै। उएह हुनकर ऊकक रोशनीमे, ऊकक इजोतमे हुनका विदा कयल जाइ छनि पितृ सभके। आर जिनका पार्वण वगैरह सभ छूटल रहैए से आइके दिन ओ दीपावलीके दिन ओ पार्वण वगैरह सेहो कऽ सकै छी। दीपावलीके दिन दीक्षा ग्रहणके मुहूर्त सेहो छै, बहुत नीक मुहूर्त होइ छै। आर अपना सभके मिथिलामे कहै छै कि रात्रि शेष यानि भोरहरबामे सूप बजा कऽ, सूप डेंगा कऽ दरिद्राके भगायल जाइ छै। तऽ इहो दीपावलीके निमित्त कर्म अछि। तहिना आइए रातिमे काली ताराके पूजन होइ छनि मध्य रातिमे। निशीथ काल, निशीथ काल यानि मध्य रातिके निशीथ काल कहल गेल छै। तऽ ओहि निशीथ कालमे श्री विद्या काली ताराके प्रादुर्भाव भेल छनि, तऽ काली पूजन आइ रातिमे मध्य रातिमे होइए। अमृतपान दिवस अछि। तहिना सोमके अमावस्या पड़ल छै तऽ सोमवारी व्रत सेहो करै जाइ छथि, तऽ सेहो एहिबेर आइ दीपावलीके अछि। तऽ ई दीपावलीके निमित्त जे 3-4 दिनके छै, पुनः 21 तारीखके यानि मङ्गलके काली तारा आदिके विसर्जन हेतनि आर स्नान दानक अमावस्या 21 तारीखके हैत। मङ्गल छै तऽ भौमवती अमावस्याके मे गङ्गा स्नानके बहुत रास फल छै, यानि कहै छै कोटि सूर्य ग्रहण सम फलदम। यानि कहल जाइ छै ने जे सूर्य ग्रहणमे गङ्गा स्नानके तऽ एक ओहिना अनन्त फल छै, तऽ ई 1000 सूर्य ग्रहणके मे जे गङ्गा स्नानक फल होइए से भौमवती अमावस्याके गङ्गा स्नानके फल भेटै छै। तऽ ई 4 दिनक लगभग 18 सए धनत्रयोदशीसँ धन्वन्तरी जयन्तीसँ 18, 19, 20, 21क ई पाबनिक विवरण छल। आशा करै छी जे एकर लाभ उठाबै जायब। शुभ दीपावली सबके। जय मिथिला, जय मैथिली।